आइ फेर हम पहुँच गेल छी लगमा। चूँकि लगमा गाँवमे जे यज्ञ देखै लए आयल रहौं, ओहि दरमियान हमरा ई मन्दिरके दर्शन नहि भेल छलै। मन्दिरमे जे राम भगवानके मन्दिर छै, ई 4 करोड़के शीश महल बनल छलैए। तऽ अन्दरमे जा नहि सकलहुँ, ओहि समयमे एतेक ज्यादा भीड़ रहै, ताहि दुआरे आइ पुनः आयल छी अहाँके देखैके लेल। ई मन्दिरके पाछाँमे जे अहाँ देख रहल छियै, तऽ चलू अन्दर जाकऽ अहाँके देखाबै छी पूरा मन्दिरमे की सब छै। ई मेन गेट छै मन्दिरके, जे 4 करोड़के मन्दिरके नाम अहाँ सब सुनने हेबै सोशल मीडियाके माध्यमसँ, ओ एकर मेन गेट छै। कतेक सुन्दरसँ मेन गेटो बनायल गेल छै से अहाँ देख सकै छियै। ऊपरमे देखियौ, बहुत सुन्दर भव्य मन्दिर बनायल गेल छै अन्दरमे। आब हम अन्दर चलै छी, अहाँके अन्दरके सीन देखाबै छी। 4 करोड़के मन्दिर एहिमे की सब छै। आब ई हम मन्दिरके अन्दरमे आबि गेल छी। देखियौ अन्दरमे केहन ई मन्दिर छै। इएह जगह पर अहाँके दूटा यज्ञके जे नाम सुनने रहियै, दूगो यज्ञ भऽ रहल छै। एगो यज्ञ एतऽ होइ छलै, एकटा ओकर जस्ट बगलमे। एतऽ अहाँके संस्कृत विद्यालय सेहो छै। आ ई मन्दिर भऽ गेलै अहाँके सवा, इएह मन्दिरके शीश महल छै बुआ। अच्छा, 4 करोड़के मन्दिर छै। अन्दर जा सकै छी ने? आब हम जे छै से चप्पल खोलि कऽ ऊपर जायब। चप्पल खोलि लेब। ई मन्दिरके पहिले कैंपस देखाबै छी। देखियौ, ई अहाँके जे छै से ई बगलमे जे छै से अहाँके एगो आओर ई कथीके मन्दिर बनै छै बुआ हो? ओ मन ई मन्दिर ई अच्छा, ई हवन छलै, विष्णु यज्ञके हवन छलै, सएह ने? एहि बगलमे देखियौ, एहिठमा जे छै कनि आओर आगाँ गेलाके बाद श्री श्री 108 रामावतारेश्वर मन्दिर सेहो छै ई कैंपसेके अन्दरमे। पहिले अहाँके हम पूरा कैंपस देखा दै छी। ई देखियौ, ई पूरा शीश महल छियै, इएह छै शीश महल पूरा। आ इम्हर बगलमे देखियौ की सब छै कैंपसमे। एकर बगलमे दूटा सारा बनल छै, पता नहि किनकर सारा छै। आ तकर बाद जे छै से अहाँके चारू साइड जे छै से देखियौ कई तरहसँ छै। संस्कृत विद्यालयो छै अन्दरमे। आब हम जे छै से अहाँके एहिसँ ऊपर शीश महलके अन्दरमे जा रहल छी। शीश महलके अन्दरके रास्ता एहिठमा से छै। चलू आब अन्दर चलल जाय शीश महलके। ऊपर जा सकै छी यौ पंडीजी? जूता खोलि लै छी। ओहि समयमे ई सीढ़ी छै, सीढ़ीसँ हम एखन ऊपर जा रहल छी। ई शीश महलके अन्दर 4 करोड़के मन्दिर छै, तेँ ई देखै लए आयल छी हम। देखियौ ई मन्दिर, सचमुच ई मन्दिर बहुत ज्यादा सुन्दर, पूरा शीशे शीशा से ई बनायल छै। ऊपरके डिजाइन सब देखियौ, कतेक सुन्दर डिजाइन छै मन्दिरके। चारू साइडके सीन देखा रहल छी। पिलर सबके देखियौ, नक्काशी कते सुन्दर तरीका से कयल गेल छै। ई पूरा पिलर सब छै, ई सब पूरा पूरी पिलर छै। एकर ऊपर देखियौ, ऊपरमे केहन बनायल गेल छै, पूरा शीशे लागल छै। बहुत महंगा शीशा से ई बनल छै। ई देखलाके बाद अहाँके पता चलि गेल है जे कतेक महंगा शीशा छै ई बनल। आब अहाँके सबसँ पहिले प्रभुसँ भेंट कराबै छी। चलू, राम भगवान छथिन। ई गेट देखियौ, ई राम भगवानके मन्दिर छनि एहिमे। एकर गेट देखियौ कतेक चौड़ा छै आ कतेक सुन्दर नक्काशीसँ बनल छै। देखियौ, एहिठमा साक्षात प्रभु विराजमान छथि। देखियौ, ई इएह मन्दिर छै। एकर अन्दरके कंस्ट्रक्शन देखियौ केहन छै, पूरा शीशे से भरल शीशा। सचमुच 4 करोड़ से ऊपरके मन्दिर हैत। एतऽ अहाँके राम भगवान छथि, लक्ष्मण छथि, मैया सीता छथि, नीचाँमे अहाँके बजरंगबली सेहो छथि कल जोड़ने, आ प्लस 3टा 4टा मूर्ति आओर छै। आ एकर जस्ट बगलमे अहाँके जे छै से देखियौ, अहाँके ई अथी टाइपके बनल छै, ई कलश टाइपके छै दुनू साइड। इम्हर अन्दरके सीन देखियौ, अन्दरके पूरा हम अहाँके देखा रहल छी एखन फिलहाल। कतेक सुन्दर, देखलाके बाद एतऽसँ जाइके इच्छे नहि करै छै, एहन मन्दिर बनल छै। बहुत सुन्दर, बहुत भव्य, बहुत एक्सपेंसिव, तीनू चीज छै ई मन्दिरके अन्दरमे। अन्दर आ बाहरके सीन सब देख लियौ, पिलर सबके नक्काशी सब देखियौ। पंडीजी कनि मरो। ई मन्दिरके, ई मन्दिर छै शीश महलके अन्दरमे हमसब छी। राम भगवानके मन्दिर छै, राम सीता लक्ष्मण और नीचामे बजरंगबली सेहो छथि कल जोड़ने, प्लस 2-3टा प्रतिमा आओर छै ई अन्दरमे। आ तकर बाद जे छै से ई अन्दरके कंस्ट्रक्शन देख लियौ, कतेक सुन्दर तरीका से बनायल गेल छै। बहुत महंगा ई छै मंदिर। एतऽ राम भगवान छथि, एकर जस्ट बगल में एकटा और मंदिर टाइप के बनल छै, इहो हम अहाँके देखाबै छी। एहि जगह ई ब्रह्मचर्य, ई पता नहि किनकर ई प्रतिमा छियनि माता श्री। अच्छा, ई जे संस्था खोलने छथिन, ई गुरुकुल जे खोलने छथिन से ओ से महाराज दुनू आदमी छथिन। रामानुजाचार्य छथिन आ ई छथिन जे संस्था ई खोलने छथिन से। तऽ हिनकर दुनूके प्रतिमा सेहो एतऽ लगायल गेल हँ हुनकर अथीके लेल। आ इम्हर अहाँके जे छै से देखियौ, इएह पंडीजी छथि जे पंडीजी एहिठमा रहै छथि। आ नीचाँके देखियौ टाइल्स सब कते महंगा महंगा टाइल्स सब लागल छै, बहुत सुन्दर बहुत। एतऽसँ बाहरके सीन देखियौ, एहिठमा से बाहरके सीन कतेक सुन्दर मनोरम लागि रहल छै। देखियौ ई पूरा विश्वविद्यालयके कैंपस भऽ गेल, विद्या संस्कृत विद्यालयके। इम्हर अहाँके जे छै से ओ हवन स्थल। इम्हर अयो बौआ, ई किनकर अथी छियनि? सरकारेके अथी छियै, अथी बनल छनि। अच्छा, ई जे एतुका सरकार से जे एतऽ ई संस्था खोलने छथिन तिनके ने। अच्छा, ई मेन गेट छै, इम्हर अंदर से रामेश्वरम मंदिर छै। ई साइड देखियौ, बहुत इच्छा छला ई मंदिर के तऽ हम यज्ञे में देखतियै, लेकिन यज्ञ में हम नहि देख पेलियै, कियाकि चूँकि भीड़ भाड़ एतेक ज्यादा रहै कि अंदर में लाइन वाला सिस्टम रहै, बहुत तरह के बात छलै, कतऽ कतऽ से आदमी सब आयल छलै। इम्हर देखियौ, ओ दुनू मंदिर देखला के बाद नीचा में नारायण के मंदिर छै, लक्ष्मी नारायण के। कोन अवस्था में ई जे छै से सुतल छथिन, पूरा बासुकी नाग पर सुतल छै। नजदीक नजदीक से हम अहाँके देखाबै छी, देखियौ नाग बासुकी पर सुतल छथिन। बहुत गजब फोटो छै, बहुत बढ़िया मंदिर। ई मंदिर के कंस्ट्रक्शन लगभग तीनों मंदिर के एके कंस्ट्रक्शन छै, बहुत सुंदर तरीका से बनल छै। ई प्रतिमा देखियौ कतेक महंगा प्रतिमा छै आ कतेक सुंदर। अच्छा हाँ हाँ, जे छै से विश्राम के स्थिति में अवस्था में छथिन अखन प्रभु एहि प्रतिमा में। बाकी ओहिमे देखबे केलियै राम भगवान के, यानी एहिमे तीन टा तीन एहि मंदिर के अंदर में एगो राम भगवान के छनि मंदिर, एकटा नारायण के छनि, लक्ष्मी नारायण के, आ जस्ट बगल में एकटा जे छै से अहाँके जे छै से गुरुजी के छनि, जिनकर आगाँ में जे छै से अहाँके सारा सेहो देखेने रहौ अहाँके। ई तीन टा जे छै से मंदिर ओहि जगह पर छै। बौआ यौ, के माताजी छोट भऽ गेलखिन, के दुबर भऽ गेलै? महादेव तऽ राम भगवान। अच्छा, पहिले से? अच्छा, ई तीनू जे नीचा में जे छल छथिन, बहुत विशाल मूर्ति छलखिन, आब छोट भऽ गेलखिन। किछु हुनका में चेंजिंग एलै ने, से अहाँ कहै। ई जे मंदिर छै ई फर्स्ट फ्लोर पर छै, ई देख लियौ, सीढ़ी चढ़ि कऽ अहाँके जे छै से ऊपर जाय पड़ै छै। फर्स्ट फ्लोर छै आ नीचा में जे बनल छै ओ पूरा गोडाउन टाइप सबके बनल छै, यानी अथी सबके लेल बनल छै, किछु वर्क सबके लेल। निचला जे छै ओहिमे अहाँके किछु आदमियो सब रहै छथि, किछु पंडीजी सब रहै छथि। ई छै ग्राउंड फ्लोर, ग्राउंड फ्लोर पूरा खाली छै। अहाँके प्रतिमा सबके जे छै से फर्स्ट फ्लोर पर लगायल गेल छै। पाछा से मेन गेट देखियौ, ई अहाँके जे छै से मंदिर के अंदर के सीन छै। अंदर से हमसब आबि गेल छी, अंदर से जे देखबै मेन गेट के देखबै माँ सरस्वती के प्रतिमा बनायल गेल छै। एहि सब से अंदर के सीन देखियौ, अंदर में यज्ञ स्थल छै, जाहिठमा जे एगो यज्ञ एतौ भेल छलै, एगो यज्ञ जस्ट ओकर बगल में। ई महाराज जी के जे छै से अथी छियै, और सारा छनि जे महाराज जी मेन जे एकर स्थापना केने रहथिन। आ ई अहाँके मंदिर भऽ गेलै, ई मंदिर छियै। जस्ट एकर बगल में हवन कुंड बनि रहल छै, परमानेंट हवन कुंड बनि गेल छै, बस कलर फलर नहि भेल छै, फॉर्मेलिटीज बचल छै। आ एकर बगल में श्री श्री 108 राम अवतारेश्वर महादेव छथि। चलू अब ई महादेवो के जे छै से देख लै छियै मंदिर के अंदर में। ई शीश महल के अंदरे के पूरा सीन छै, पूरा शीश महल के अंदर के सीन छै। एहि अंदर में एगो महादेव के मंदिर सेहो छै, राम अवतारेश्वर महादेव। महादेव। इएह छथि रामावतेश्वर महादेवके मन्दिर। आब अन्दर चलू, अन्दरमे देखाबै छी की छै। बाबाके प्रतिमा देखाबै छी, लिंग। ई भऽ गेलै रामावतेश्वर महादेव। एहिके जस्ट अन्दरमे, अन्दर चलू, अन्दरमे देखाबै छी। ई इएह महादेव मन्दिर छै। देखियौ कतेक सुन्दर प्रतिमा छै, लिंग छै, कतेक सुन्दर लिंग छै। जय बाबा। ई रामावतेश्वर महादेव छथिन, रामके अवतारमे महादेव। एहिके अन्दरमे कतेक सुन्दर ई बनल छै। किछु दिनके लेल यज्ञ भेल रहै, लेकिन ओकर व्यवस्था देखियौ, कतेक सारा नल, कतेक सारा झरना सबके जे छै टेम्प्रोरी व्यवस्था कयल। ई तऽ परमानेंटे आब रहि गेलै, लेकिन टेम्प्रोरी व्यवस्था कयल गेल छलै। व्यवस्थामे तऽ कोनो कमी नहि छलै यज्ञमे, लेकिन जे तऽ लिखल रहै छै सएह होइ छै, किछु गड़बड़ी भेलै। खैर, आब ई मन्दिरसँ हमसब आब निकलब। मन्दिरके भ्रमण भऽ गेल। आब हम जा रहल छी ई मन्दिरसँ। इएह छलै शीश महल जे 4 करोड़मे बनल छलै। पिछला ऊपर गेलाके बाद हमरा पता चलल जे पिछला 4 सालसँ जे छै से ई मन्दिर बनै छलैए। आब जाकऽ तैयार भेलैए। यज्ञके बाद एकर शिला उद्घाटन भेलै, सबकिछु भऽ गेलै। अगर अहाँ सब ई मन्दिर नहि आयल छी, एक बेर जरूर आबिकऽ देखियौ। अन्दरमे जे नारायण छथि, जे राम भगवानके जे प्रतिमा छै, बहुत सुन्दर, किछु अलग, किछु अजीब छै ई प्रतिमाके अन्दरमे, जे अयलाके बाद अहाँके जे छै से किछु अलग अनुभूति हैत। तऽ अहाँ सबसँ रिक्वेस्ट जे ई मन्दिर एक बेर जरूर आबी। ई मेन गेट छै, ई मेन गेट छै, आ एतहिसँ अहाँके मन्दिर देखा रहल छै। देख लियौ पाछाँमे।